करम में केहन कनिया बथा गेलै जे अपने पैर पे खुद कुल्हाड़ी मारलो। सूर्य नमस्कार करवाबैया, एक्सरसाइज करवाबैया, ये स्टेमिना की भऽ रहल सारा, हम अपने विकलांग भऽ जायब। दूर केहन केलो जाओ सूर्य महाराज। हाँ, कनि चाचा जी ओतऽ आयल छी, अहाँ से 10 मिनट बात टाइम अहूँके दऽ रहल छी, ठीक छै, बुझलियै? हाँ हाँ, प्रणाम चाचा जी। की कऽ रहल छी? हमहूँ कऽ लिअ, लिअ प्रयागराज के मिठाई खाओ। वो तो हम खेबे करब, बैसब पहिले। हाँ, बैस सब तऽ जरूर। ई राख, वाह। प्रसाद खाओ ने। राखू ने, राखू ने। इएह 10 दिन होइ छै। कहलकै चचा अहिया गेलियै, अहिया 10 दिन में चलि एबै। ई 4 महीना में लहके। 2025 के चुनाव आबि रहल छै, जाहिमे कि अहीं के विधायक के पोस्ट के लिए बात करऽ गेल छलहुँ आ सब किछु क्लियर कऽ के रखने छी। अहाँ कले चिंता करै छी, भतीजा पर अहाँ विश्वास राखू ने। भतीजा के चक्कर में चचा रिजाइन मारा पर उतरि गेलियै। की भेल से? की नहि भेल, तू तऽ अपन जाके पाप धो एले, अब तोर पाप लोग हम चलू। एना केना कही, बताउ कनि बढ़िआँ से। मतलब तू अपन शरीरक पाप तऽ धो एले, आता जे पाप कऽ के जे गेली चचा के छाती पर सबके काटि लेली है, राशन में जे कम देली है। अच्छा, तो कंप्लेन कऽ देलकै की? पूरा नीचा से लऽ ऊपर तक हिलल छै। कनि अहाँ अपना हिसाब से ऊपर देखियौ। अच्छा, ई पहले बताओ, किछु बचा तचा के लेला है कि नहीं? कैश 2 लाख रुपया अइ। 2 लाख रुपया कैश छौ ने? हम्म। हम दहा कनि हमरा ऊपर मैनेज करऽ पड़तै ने, सबके देबऽ पड़तै। हम अहाँके 1 लाख रुपया देब। हमहूँ जे एते घूम टहल के जे एलियै या तऽ 1 लाख रुपया हमरो सबके कर्जा देबऽ पड़त। 1 लाख रुपया कैश अहाँके हम दऽ सकै छी। एक अकाउंट में कते छौ? 1100। चल 1100 रुपया अकाउंट वाला भेज और कैश ला। 1100 में अहाँ से नहीं देब, हम ओहिमे 500 रुपया अहाँके देब, 600 रुपया हमरो चाही। आ फेर राति में फोन के चाचा 6000 रुपया भेजू। से तो नहीं नहीं, से तू भेज, पूरा पाई भेज। फिर तू कहबा चाचा एना कह देलिए ओना कह देलिए। हमहूँ ठाकर हारे एलहुँ हैं तो हमरो तो चाही ने, हमको तो बुझलिए हम डेली वाला पैसेंजर छी। अच्छा, ठीक छौ, भेज ना। फिर राति में फोन तोन कऽ के कहिया कि चाचा ई भऽ गेलै ओ भऽ गेलै। हमरा रिजाइन तऽ मारबे करब, बदनामी कते भऽ रहल है तोरा लऽ कऽ। ठीक छै। एते तऽ कम देल जाइ छै, आ देल जाइ छै तऽ आदमी देख कऽ नहि देतहक। बात बुझि गेल कि वो समझा दियो? नहीं नहीं, बुझि गेलियै। नीचा जा पाइ वाला जे झोरा छै हाँ। ओ लऽ अबिह, मिलाबऽ पड़तै ने, बहुते डिमांड कऽ देलकै। आर जो तोरा बाजे बचल छ हाँ। ओ लऽ अबिह, ओहि झोरा में दऽ के लबिह। हाँ। और अकाउंट वाला मोबाइल पे मारि दिह, हम तऽ मैनेज कऽ लेब। बढ़ तू और पाइ ताइ जल्दी लऽ के आबऽ। ठीक छै। झोरा वाला लऽ के अबिह मगर। ठीक छै चाचा, हम लऽ के अबै छी। खुश रह। अरे ई तऽ राख, ई कहाँ लऽ के जाइ छ? ई हमरे लेल लायल छलक ने? हाँ, प्रयाग के प्रसाद अहीं लऽ के आयल छलहुँ, बिसरि गेलहुँ। अच्छा रुका, एगो बात कहना बिसरि गेल छल। बैसा बैसा, एगो बात याद पड़ि गेल। देखा तू तऽ एला 4 महीना पर, तऽ हम तऽ सबको जे हेतै से कह लेबै। तो एगो बात कहनाइ बिसरि गेल छलियै, तो फोन बन जा रहल छल। विवाह हम कऽ लेलियै। आ विवाह कऽ लेलियै, भतीजा के कहबो नहि केलियै। तो फोन लगेने छल, लगते नहीं छल। अब कुंभ के मेला में कहाँ तू फोन रखने छल, हम जाने गेलियै। फोन तऽ संगे में रहै अहाँ। अच्छा छोड़ा ई सब बात, बुझि गेलक ने नया बात? हाँ, बुझि गेलियै। कहीं नीचा जइह तऽ आगा पाछा देख के जइह। किया, अब चाची छै तऽ देखने जेबै? चाची से नहीं दिक्कत है, तोर चाल चलन ठीक नहीं छौ। अहीं हमरा पर शक होइया? हमरा नहीं शक होइया बौआ, क्या पंचायत के हमही कऽ के नहीं बचे दै छियौ। पहिल बेर तऽ देखऽ जेबै ने चाची के यौ। तोरे चक्कर में हम सब बेटी उतरवा देलहुँ, की की नहीं केलहुँ। एक बेर तऽ देख लेबै तऽ कोनो दिक्कत है? अच्छा से देख लिह, ठीक छै, वो झोरा नहीं बिसरिह, जा नहीं नहीं आबऽ। अब ई कहानी नहीं जाइ छह। जा जा जा, बिसरि गेलहुँ। ठीक छै। अगर सुना ना, नीचा जाइ छक ने? हाँ। चाची के कहिया हमरा बेडरूम में धऽ देतै। ठीक छै चाचा। ठीक।